हमर कविताक शीर्षक अछि रे सिंहासन। कविताक शीर्षक अछि रे सिंहासन। रे सिंहासन, आजादीक एहि 70 सालसँ तो अपन रूप बदलि बदलि कऽ 125 करोड़क समाजवादी लोकतांत्रिक देशक जनताके हिन्दू मुस्लिम दलित ब्राह्मण अगड़ा पिछड़ा मंदिर मस्जिद मंदिर मस्जिद टोपी टिक्का दंगा फसाद भगवा हरियर आ त्रिशूल तलवारक चक्रव्यूहमे फँसौने छै। बाज बाज की छौ तोहर मनमे, नहि तऽ टोपी टिक्काके रंग भऽ रहल छौ एकजुट, अगरा पिछड़ा सब घुरमुरिया रहल छौ। तोड़ि देतौ तोहर चारो टांग दुनू हाथ, फोड़ि देतौ तोहर दुनू आँखि, काटि लेतौ तोहर नाक, उखाड़ि लेतौ तोहर दुनू कान आ निकालि देतौ तोहर गुर्दा आ कलेजी। अतरी भोतरी थकुच देतौ तोहर कपारके ठठिया कोदारिसँ, तहस नहस कऽ देतौ तोहर शरीरक एक एक अंग, नोच देतौ तोहर महलक खिड़की दरबज्जा चौखैट, एक एकटा ईंट खसा देतौ तोहर महल, ओकर एक एकटा गुम्बद मीनार कऽ देतौ नस्त नाबूद तोरा आ तोरा महलोके। धन्यवाद।